जा कथी भेलौ जकरा एतेक माया करै छलियै ओ धोखा दऽ देलकै हम जी के कोन फायदा जकरा एतेक माया करने छलै ओ धोखा दऽ देलकै अब जी के कोन फायदा की की सपना सजन छलै ओ अधूरे रहि गेलै जाइ छी मरि जेबै कूद के गे दैया गे बौआ गे कथी भेलौ गे के है ये गे दैया कथी भेलौ बौआ गे केला कोने छै हैं ई एतऽ आबि कऽ तू कथी करै छै हैं हम मरे लागिल छी बाप रे मरे के लागे ये के सब छै बच्चा एनहर आबि जाय के सब कोई सुनै छै तऽ हम मर जेब हम जी के कथी करबै कथी भेलौ से कहबै तऽ ये देखियौ ने यौ एकटा बचिया छै चलिए ओ छोड़ के चल गेल हम केकरा लागे छी हे बताए भऽ गेला है छोड़ दियौ हमरा हम जाइ छी मर की भेला है की भेला है बाप की भेला क्या कोने कहिया तू कोने छै से पहिले क्या कह क्या कोने छियै हां के तोरा धोखा देलकौ हां हाँ? की भेलै या की जाने गेलियै यौ हाँ। ये आबि के घमो ढकार भका कोने भेलै की भेलै ई बौआ के देखी न हम छी ओत बैस के रौदा में क्या कोने छ आ बाप की ई भेला आबि के हमो ढकार भका कोने है किया की धोखा भेल धोखा धोखा सुना मायू किछु कहल कहन की ना त के बाबा वो गाली उली देलको है कोन त गाली कैले ना करै छै हम प्यार करे छलिए गोरा संगे ले या सुनियौ ओ आब हमरा छोड़ के दूसरे साथे चली गेला तो हम मर जेबै हाय तू मरबे कैला है ओकरा चलते जिंदगी तू अपन बर्बाद कर ले अपना जिंदगी मर जेबे कथी हेतै जी के जेकरा लागी जे छलिए वएह ना रहतै तऽ ककरा लागी देखे सुन ऊ तोरा बिना जी सकले त तू किया नहीं जी सकल हन ओइ समय से लड़का कते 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 जेते तू त एकर जान दे देबी बौआ चल ई त आइ के लड़की छै चल बा, चल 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 यौ ना मर चल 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 मर सुन सुन गाम घर अछि हाँ? ना मर ई जेबै कत के प्यार करे काल में माय बाप के कहने रहिए हाँ सुन प्यार एकटा करे बात काल में कहै माय छौ बाप के कहने रहिए माँ बाप से बढ़ के कोई प्यार नहीं करे छै दुनिया में हाँ बुझली तू माय के बिना रह भी आय माय बाप के लिए त नहीं सोचली कि हमर माय बाप जे जान दिल के जते बड़का पाल पोस के के ओकरो से कोई ज्यादा प्यार करे छै हाँ ओइ कहता सोना से लड़का कते के कते जेते बुझली नहीं, नहीं। चल घर तू जाने छलही हाँ। त तू एहन करम केले कैला चल बुआ चल हमरा के दाऊ छोड़ के चल जेतै दूसरे तोरा नहीं मालूम छलौ वा ककर बेटी छै चल चल केना चल गाम बेटी छी? गाम तू पर कतऽ चल घर घर हौ? पर चल ओ तऽ ए गांव में छै हमर घर चल चल घर बाप पर रे चल बाप कहू त ये बौआ जे माय आय बाप तोहर माय के की दास हेतै मर जबही त जे माँ पोसि पालि के एते टा उहे ना। केलकै ओकरा किछु बुझले नहि आ ओ डूबि कऽ मरि जेतै एकटा अनजान आदमी के खातिर जे बाप ठकि कऽ रे। चलि गेलै ओ तऽ बेवकूफ छलै ठकि लेलका तोरा चूसि लेलका बिना मतलब के बहका के अपना गलत काज करे के चक्कर में ओहन बेवकूफ छोड़ दे हमरा हम मारै देखो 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 अरे के माय के कूद गेलै पकड़ो नहीं आओ या पकड़ो या काका ये पकड़ो अरे या क्या करै छै हे बताए हैं हैं ला ना ओकरा पकड़ के पकड़ ला ऊपर ला ना एना क्या छोड़ दे हमरा हम मर जेबै तू मरे ले चाहे छै केले पहिले कथा कहिया पूछो ठीक नहीं नहीं तोरा प्यार केलको चाहे की केलको नहीं केलको त तू मरे पर केले तू तैनात छै भेल गई हैं की बात वही लड़का के लिए मर जेती आदमी वैसे बताउ कते लड़का के कते जेते तू कैले छै मरे पर तैयारी भेल से पहिले कथा हम ओकर बच्चा के माय बने अरे रे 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 तऽ एहिमे की भऽ गेलै अरे की भऽ गेलै सुनू, गलती नहि होइ छै सुन। लोक सबसँ जो ओकर बच्चा के माय बने वाला छै ना तो ते टेंशन नहीं ले चल कहाँ के लड़का है की बात है तो ओकरा फैसला होते कि नहीं होते ऐसे थोड़ा ही छोड़ देते आय चल नहीं कान आ को लड़का छै ओकरा जरूर पकड़ के कबूल करेबे आ शादी करेबे चल हाँ, और तोरा की मरे के की बात है कोन गांव के लड़का छै नहीं कर दे तब नहीं करते किया नहीं करते हम सब छी ने सब आदमी साथ में छियै समाज करते से शादी बढ़ि कऽ चल है। माय समाज बाप के से बढ़ि कहने कऽ छक है। माय बाप के कहने छक ए, पहिले माय बाप के बुझा दियौ आ समाज के लोग के जेते तहन ओकरा अपने आप करऽ पड़तै चल कोई बात नहीं, सब कुछ के रास्ता निकले छै, सब कुछ के हर बात के प्रॉब्लम सॉल्व होय छै, बुझली? चल, सब बात पहिले- सब सॉल्व हो पहले जाता, तू ऊपर टेंशन चल, नहीं कर। ऊपर, एतऽ से ऊपर चल। चल, बुआ, चल चल। चल चल इधर आ। चल बेटी, चल। ऊपर एहि लेल तू मरि जेबे। ऊपर। और उ लड़का की छै, कोई लड़की के बर्बाद क क, कोई लड़की के लाइफ बर्बाद क क जो जिंदगी चैन से जी लेतै, ओकरा एना हुआ नहीं देबै, बुझली? तोरा साथ हम सब छी ना। एम्हर सुन बौआ, ओना तऽ जे काज केलहुँ अहाँ से अपने गलती केलहुँ, ओना नहीं करऽ के चाही। जब चलू। माय बाप के पता नहीं रहे, लोग के पता नहीं रहे, पहचानल गुनल लोग नहीं रहे, तऽ एहन गलती नहीं कयल करी। आ मानि लिअ गलती कहिए लेलहुँ, धिया पुता छी, धी बेटी छी, बच्चे छी, मानि लिअ अहाँ कोनो गलती कहिए लेलहुँ तऽ गलती के बहुत रास्ता छै। ओ तऽ छै ना। हाँ, ओकर निदान छै, हैं? समाज छै, लड़का कोन गाँव के छै, माय बाप के कहने छियै नहि? नहि। हाँ, तऽ आब माय बाप से गप करब। आ दोसर गप, मानि लिअ जहन कोनो चीज भऽ गेलै तऽ ओकर निदान आत्महत्या नहि छै। केना के कहू माय बाप के? अरे माय बाप के हम कहबै, ई हम सब कहथिन, ओ छियै ने, कहथिन। हम सब छी ने। आ कतऽ जेतै छोड़ि कऽ, समाज वहाँ से सब पकड़ि कऽ है। ले अबै, चल। हाँ। आँय? आ ई जे आदमी जे जे जान दऽ दै छै, बताउ। ई ई ई तरीका भेलै? ओकरा तऽ और जिंदगी जिए के तहन तऽ ओकरा अथी मिल ये, गेलै, यौ सुन, आजादी मिल जाइ छै उन बौआ सबके। गे, मरि जे जेबे तऽ तोरा पर 10टा लाल छल लोक लगेतै। हाँ, आरो। उल्टे उल्टे। आ दोसर सब ना गप, कर। आ ओ जे छै जे अबंड ई काज कऽ गेलैया, ओ फेर दोसर अबंड करतै, तेसर अबंड गिरी करतै, ओकरा छोड़ऽ सबठाम के गलते नहि। काज करतै। जे सब एहन गलत काज करै छै, या तऽ ओकरा हाथ थमऽ पड़तै आ या नहि तऽ ओकरा समाज से सजा भेटतै। हाँ। सजा है ना, पुलिस प्रशासन सब है ना। सजा रास्ता छै। ही, हाँ, चल। आ ओहिमे अहाँके घूमे किया, मरबै अहाँके किया? यदि पेट में बच्चा भऽ गेलै तऽ कते मासक छै, की छै, सबटा देख कऽ सबके रास्ता छै, सब सबके सॉल्व जोगाड़। भऽ जेतै सबटा बात के सब। सबटा गप हमरा सबके खोलि कऽ कहि दिअ, अपन माय बाप के कहि दिअ। कहि देलखिन। हाँ, आ तकर बाद सबटा के रास्ता छै, ओकरा शादी करऽ पड़तै। हाँ, लड़का के एकदम हमहूँ सब साथ में छी। हाँ, हाँ, करबै किया नहि, करतै करऽ किया नहि? पड़तै। ओकरा करऽ पड़तै। हाँ, अहाँ रहब खाली देख के सामने ठाढ़। अरे हाँ, हम सब छियो बौआ, तू हाँ। हमर बेटी जेहन छै, ई- हम सब साथ में छियो। हाँ, चल। आ चलू, एना घरे जे चलू। मरऽ लगबै तऽ अहीं पर लोग सबटा लगा बाप देत। रे, चलू। आहे ई आइ काल्हि सामान्य बात भऽ गेलैए। लोकसभ बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडके एकटा कल्चर बना लेलकै, फैशन बना लेलकै। समाज किम्हर जा रहल छै एकरा पर किछु कहब मुश्किल अछि, लेकिन समय परिवर्तनशील होइ छै, परम्परो परिवर्तनशील छै। सिनेमा देख कऽ, सीरियल देख कऽ प्यार मोहब्बतके बुखार तऽ ठीक छै, लेकिन यदि अपन गलत कदम बढ़ा लै छी आ एहि स्टेजमे पहुँच जाइ छी, तकर बावजूदो आत्महत्या ठीक नहि छै। आत्महत्या बहुत गलत बात छै। अहाँ जीबू, अहाँ ओहि समाजसँ लड़ू, अहाँ जे केओ गलती केला तकरा सजा भेटै, अहाँ स्थितिके सामना करू। अहाँ सच्चा छी तऽ अहाँके जीत निश्चय हैत, लेकिन आत्महत्या सन गलत कदम नहि उठाउ, एतबे सबसँ निवेदन करब।